बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत प्रभुके आशीष। बहुत कालसँ हमरा सब पवित्र पोथीके अध्ययनमे लागल छी। अहाँमे सँ बहुत केओ हमरा एहिठाम पाती लिख कऽ तरह तरहके प्रश्न पूछैत रहै छी। तहन ओहि प्रश्नक लऽ कऽ हम आजुके सन्देशके तैयार कयलहुँ हँ। एक गोटे हमरा पुछलखिन कि यौ 5टा रोटी आ 2टा माछमे कोनाक लोक 5000 लोकके खुआ सकैत अछि? ई तऽ कोनो तरहसँ कोनो रीतिसँ सम्भव नहि लागैत अछि। बात तऽ बिल्कुल सही अछि। जँ हमरा लोकनि मानवीय ज्ञानक आधार पर, मानवीय साक्ष्यके आधार पर देखब तऽ ई बात परम सत्य अछि कि कहियो सम्भव नहि अछि। पवित्र पोथी बाइबिल यौना रचित सुसमाचार तकर छठम अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 14 पद धरि एहि बातक चर्चा कयल गेल अछि। मुदा हम एहिठाम अहाँसँ कहब कि मानवीय मूल्यक आधार पर एहि बातक कोनो तरहसँ हमरा लोकनि जायज नहि ठहरा सकैत छी। एहि दुआरे पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि अपन बुद्धिके सहारा नहि लेब, मुदा सम्पूर्ण मनसँ परमेश्वरक ऊपर, यहोवाक ऊपर भरोसा राखब, तहने अहाँ सफल होयब। जतेक काज अहाँ वा हम हुनका ऊपर अर्थात परमेश्वरक ऊपर भरोसा कऽ के करै छी तऽ हमरा सब गोटेक सफलता भेटैत अछि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि परमेश्वरक लेल कोनो काज अनहोना नहि अछि। परमेश्वर किछुओ कऽ सकैत छथि, तैँ हुनका सर्वशक्तिमान परमेश्वर कहल गेल छनि, सर्वबुद्धिमान परमेश्वर कहल गेल छनि आ सब ठाम उपस्थित होइल परमेश्वर कहल गेल छनि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि पवित्र पोथी बाइबिल हमरा सबके की शिक्षा दऽ रहल अछि। अहाँसँ वा हमरासँ ई बात सम्भव नहि अछि। प्रभु यीशु मसीहसँ जे परमेश्वरक एकलौता पूत छलखिन, पूत छलाह, हुनकासँ ई सम्भव छलनि, किएक हुनका लग परमेश्वरक सामर्थ्य पूर्ण रूपेण विद्यमान रहनि। तहन 3टा गप हमरो सब अपना लगमे आनि सकै छी, ओ थिक प्रभुक दया, प्रभुक वचन आ प्रभुक सामर्थ्य। अर्थात सबसँ पहिने अपन विश्वासमे आबि कऽ प्रभुक दयाक लेल प्रार्थना केनाइ, प्रभुसँ प्रार्थना करू कि हे प्रभु हमरा ऊपर दया करैत रहू। दोसर गप, परमेश्वरके वचनक अध्ययन निरंतर लगातार करैत रहू। जहन अहाँ परमेश्वरक वचनक अध्ययन निरंतर आ लगातार करैत रहबै तहने अहाँके बुझायत कि 5टा रोटीमे आ 2टा माछमे 5000 पुरुषके खुआवल जा सकै छै। विद्वान सब कहै छथि ओतऽ 5000 खाली पुरुष सब रहथि। एकर मतलब भेल कि हुनका संगे यदि स्त्री सब होती, धियापुता सब हेतै तऽ 10,000 बेसी लोग ओतऽ रहै। मुदा प्रभु यीशु मसीह सबके कहलखिन, फिलिप्पुससँ विशेष कऽ कऽ कहलखिन कि यौ सबके बैसा दियौ, हम खाना लऽ कऽ दऽ रहल छी। तऽ माछ आ रोटीके एकटा टोकरामे राखि कऽ, डलियामे राखि कऽ ऊपर ताकि कऽ प्रार्थना करलखिन कि हे पिता, अहाँ हमर विश्वास के रखने छी, हम अहाँके विश्वासमे छी, हमर लाज राखू। तहन ओतबेसँ सब खुआ देलखिन। आ ओतबे नहि, 2-3 टोकरा बचि सेहो गेल रहैक। तऽ आश्चर्य कर्म कऽ कऽ, अद्भुत काज कऽ कऽ प्रभु यीशु मसीह एहि बातक ओ सिद्ध कऽ देलखिन कि ओ प्रभु छथि। आ जँ हम वा अहाँ हुनका अपन जिनगीमे ग्रहण कऽ लेबै, हुनका अपन प्रभु बना लेबै, तऽ ई काज हमरो सब गोटेक सङ्गे भऽ सकै छै। अर्थात मानि लियौ एहन कोनो काजमे अहाँ फँसल छी, नहि भऽ रहल अछि, अहाँ सोचै छी कि हमरा बुते अब ई काज नहि हैत, मुदा परमेश्वरसँ सब किछु भऽ सकै छै। पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि मनुखसँ तऽ नहि, मुदा परमेश्वरसँ सब किछु भऽ सकैत अछि। तऽ हुनका सङ्गे बनल रहू, हुनकासँ कथा करैत रहू, हुनकासँ बात करैत रहू आ एहि बातके नीक रीतिसँ बुझैके आ बुझेबाके कोशिश करैत रहू। जँ ई काज अहाँ करै छी तकर मतलब भेल कि अहाँ वचनके अध्ययन अर्थात पवित्र पोथी बाइबिलक अध्ययनमे लागल छी। आब तेसर गप थिक जे हम अहाँ कहने छलहुँ, ओ थिक हुनक सामर्थ्य, अर्थात परमेश्वर पिताके सामर्थ्य के विषयमे पढ़ैत रहू, मनन करैत रहू आ विश्वास सेहो करैत रहू। खाली पढ़लासँ आ खाली मनन करलासँ नहि हैत। हैत कहिया? जहन अहाँ एहि बातक ऊपर विश्वास कऽ लेबै कि परमेश्वरक सामर्थ्य किछु कऽ सकैत अछि, हुनका बिते कोनो काज असम्भव नहि थिक। जहन अहाँ एहि बातक ऊपर विश्वास कऽ लेबै कि परमेश्वर पिता सामर्थी छथि, ओ हमरा सङ्गे काज कऽ रहल छथि, तहने अहाँ हुनक सामर्थ्यके अपन जिनगीमे अपन आँखिसँ देख सकलहुँ। ई बात सत्य अछि। बहुत गोटे हमरा कहलखिन कि हम तऽ पहिने सोचैत रहौं कि ई एकटा कल्पनावला बात अछि, एकटा काल्पनिक गप अछि, मुदा जहन हम प्रभुक वचनक ऊपर विश्वास कयलहुँ आ एहि बातक मानि लेलहुँ हेँ कि परमेश्वर पिताके एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहके लेल कोनो काज असम्भव नहि छनि, ई विश्वास कऽ कऽ एहि विश्वासक साथ जहन हम जीनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ तऽ हम देखलहुँ कि सम्भव अछि कि नहि। अहूँ सम्भव कऽ सकै छी, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहाँक सङ्गमे छथि। अब हमरा विदा दिअ।